हम महालक्ष्मी मिश्रा सब मिथिलावासी के स्वागत करै छी और मधुश्रावणी पाबनि के बहुत बहुत शुभकामना दै छी। जे कथा के सुनै छी, जे पूजै छी, सब पूजनिहार के खूब सोहाग भाग बढ़नि। तऽ आइ जे छै छठम दिन के कथा हम कहब। छठम दिन के कथा कनिटा लम्बा छै, कियाकि आइ गंगा के कथा छै। गंगा केना धरती पर एलखिन रहए, गौरी के जन्म छै और काम दहन छै। तऽ आइ छठम दिन के कथा मे 3टा कथा छै, तऽ आइ कनिटा पैघ हेतै, तऽ अहाँ सब ध्यान से सुनू। और आब हम कथा अहाँ सबके सुनाबै छी। आइ हम छठम दिन के कथा गंगा कथा सुना रहल छी। सगर महाराज के 2टा स्त्री छलथिन। उनकर नाम भेलै, एकटा के नाम बेधर्वी और दोसर के नाम सेव्या छनि। सेव्या सँ असमंजस नामक पुत्र भेलनि। बेधर्वी के संतान नहि छलनि। ओ संतानक निमित्त महादेवक तपस्या करय लागली, पूजा करय लागली। 100 वर्षक बाद एकटा लोथक जन्म भेल। ई देख कऽ बेधर्वी कानय लागली, महादेवक स्मरण करय लागली। महादेव ब्राह्मण के रूप धारण कऽ ओतऽ एला और ओहि लोथ के 60,000 खंड कऽ प्रत्येक के 1-1 तौला मे तेल दऽ झाँप कऽ राखि देलनि। थोड़े दिनक बाद 60,000 लोथक खंड 60,000 सुन्दर और बलमान पुत्रक रूप मे प्रकट भऽ गेलनि। सगर महाराज 99टा अश्वमेघ यज्ञ पूरा कऽ 100 यज्ञ करबाक तैयारी मे लागल छलाह, किंतु इंद्र नहि चाहैत छलाह जे हुनकर यज्ञ पूरा होवे। कारण 100 गोट अश्वमेघ यज्ञ केला पर ओ व्यक्ति सत्यकृत इंद्र भऽ जाइत अछि, तें ओ कोनो ने कोनो विघ्न उपस्थित कऽ दैत छलथिन। अश्वमेघक घोड़ा छोड़ल गेल, जकर रखवार राजा सगर के ओहि 60,000 पुत्र भेला। इंद्र अपन छल बल सँ घोड़ा लय भागि गेला। सगरक 60,000 पुत्र इंद्र के खेहारलकनि। ओ लोकनि घोड़ा के तकबाक हेतु पृथ्वी के कोड़ैत आगू बढ़ैत गेला। अंत में घोड़ा के कपिल मुनि के आश्रम में बान्हल देखलनि। कपिल मुनि तपस्या में लीन छलाह। सगरक पुत्र सब हुनकहि चोर बुझि दौड़ल। मुनि के ध्यान भग्न भऽ गेलै। हुनकर क्रोध दृष्टि सँ 60,000 राजकुमार तत्क्षण जरि कऽ भस्म भऽ गेला। राजा के यज्ञ अपूर्ण रहि गेल। सगर महाराज शोकाकुल भऽ मरि गेला। राजकुमार लोकनि अमृत्यु छल। हुनका लोकनिक सदगतिक उपाय पर विचार करेबाक हेतु ज्ञानी लोकनि सभा बैसल। सब एहि निष्कर्ष पर पहुँचल जे यदि गंगा वैकुंठ सँ पृथ्वी पर आबैत और हुनका लोकनिक छाउर के डुबा कऽ पवित्र करैत, तखनहि राजकुमार लोकनिक सदगति प्राप्त भऽ सकैत छनि। एहि लेल हुनकर बेमात्र भाय असमंजस तपस्या करैत करैत मरि गेला। हुनकर बेटा दिलीप सेहो लाख वर्ष धरि तपस्या कयलाक उपरांत मरि गेला। दिलीपक बेटा अंशुमान सेहो तपस्या करैत करैत मरि गेला। तखन हुनकर बेटा भागीरथ तपस्या करय लागला। हुनकर तपस्या सँ विष्णु प्रसन्न भऽ हुनका गंगा के वैकुंठ मर्त्यलोक मे अनबाक अनुमति दऽ देलथिन। गंगा के एकाएक पृथ्वी पर उतरि गेला सँ पृथ्वी रसातल मे धसि जेतै, तें हेतु महादेव हिमालयक ऊंच चोटी पर चढ़ि हुनका अपन माथ पर उतारैत जटा मे समेट लेलनि। हुनकर जटा सँ निकलल गंगा हिमालय प्रदेश के दहबैत विदा भेली। जखन चहु ऋषिक आश्रम दहाय लागल तऽ ओ गंगा के पीब गेला। ई भागीरथ लेल जटिल समस्या उपस्थित कऽ देलकै। ओ साहसी छला, ओ मुनिक सेवा मे लागि गेला। अंत मे मुनि एहि शर्त पर गंगा के छोड़ल जे गंगा हुनकर बेटी कहाबैत। तहिया सँ गंगा जाह्नवी कहाबय लागली। ओ गंगा द्वार होइत हरिद्वार एली। भागीरथ हुनका आगू आगू ओम्हर गेला जेम्हर हुनकर पितरक छाउर छलनि। गंगा सबके दहबैत डूबैत भागीरथ पाछू पाछू चलैत चलैत अंत मे ओहि महाविशाल खादि मे खसली, जकरा सगरक 60,000 पुत्र अश्वमेघक घोड़ा तकबै खुनने छला, तें आब ओ सागर कहबैत अछि। एहि तरह गंगा मृत्यलोक मे आबि सगरक 60,000 बेटाक सदगति देल तथा भागीरथक परिश्रम के सफल बनाओल, तें गंगा के भागीरथी गंगा भी कहल जाइत छै। आब गौरी के जन्म। सतीक मृत्युक बाद महादेव संसार सँ विरक्त भऽ कोनो निर्जन स्थान मे तपस्या मे लीन भऽ गेला। हुनका संसारक कोनो सुधि नहि रहि गेल। एहि बीच राक्षस सभक उपद्रव बहुत बढ़ि गेल। एहिमे तारकासुर परम पराक्रमी भेल। ओ तपस्याक बल पर ब्रह्माके प्रसन्न कऽ वरदान मांगलक जे हम आजीवन उमर रही, हमर कहियो मृत्यु नहि हुआ। तऽ ब्रह्मा कहलनि जे ई असंभव अछि, जे जन्म लेलक तकर मरण अनिवार्य छैक। तखन ओ दोसर वरदान मांगलक जे हमर मृत्यु महादेवक ओरसँ पुत्रक हाथे हुआ। ब्रह्मा तथास्तु कहि देलकनि। ई वरदान मंगबामे तारकासुरक ई उद्देश्य छल जे महादेवक स्त्री निसंतान मरि गेल छलथिन आ महादेव संसारसँ विरक्त भऽ गेल छथि, तऽ हुनका दोसर विवाहक तऽ कोनो सम्भावना नहि छल। तेँ हेतु हुनक पुत्रक हाथक तारकासुरके मरबाक कोनो प्रश्न नहि छल, अर्थात ओ अमर रहि जायत। तारकासुर देवता लोकनिके स्वर्गसँ भगा देलक और सभक राजा बनि गेल। यज्ञ जाप बंद कऽ देलक, मुनि सबके सतबे लागल, सुन्दर स्त्री सबके अपहरण करय लागल। समस्त संसारमे कोलाहल मचि गेल। ओकर उत्पातसँ तंग आबि कऽ देवता और ऋषिगण सब ब्रह्माके ओतय उपस्थित भेला। ब्रह्मा हुनकर सभक बात सुनि कऽ कहलथिन जे जखन जखन संसारमे दैत्य दानव सब एहि तरहक उपद्रव मचौलक तखन तखन आदि शक्ति महामाया दुर्गा अवतार भऽ ओकरा सभक संहार केने छथि। अहाँ लोग जाउ, महासंकटमे छी, ताहि उद्धारक लेल हुनके आराधना करू। ओ सती के रूप में जन्म ल महादेव से विवाह केने छली। ओ पुनः गौरी के रूप में जन्म लेती और महादेव से हुनक विवाह हेतनि। हुनका जे बेटा हेतनि से तारकासुर के वध करता। से मुनि देवता ओ ऋषि मुनि दुर्गा के आराधना में लागि गेला। किछु दिन बाद हिमालय के एकटा बेटी भेलनि। ई देख देवतागण हर्षसँ फूलक वर्षा केलनि। ओ अत्यंत गौरी रहथिन, तेँ हेतु हुनकर नाम गौरी पड़लनि। अब काम दहन। हिमालय के ओतऽ एक दिन नारद मुनि एला। हिमालय हुनका गौरी के देख कऽ पुछलनि जे हुनक विवाह ककरा संग होतै। तऽ नारद कहलथिन, नारद मुनि गौरी के हाथ देख कहलथिन जे हिनकर विवाह महादेवक संग होतनि, से ओहिना नहि हेतनि। महादेव एखन अहीं के शिखर पर तपस्या कऽ रहल छथि। ई नित्य ओतय जाय हुनकर सेवा करथि, तखन ओ प्रसन्न भऽ हिनकासँ विवाह कऽ लेथिन। गौरी चेष्टगर भऽ गेली। हिमालय हुनका नित्य दू गोटा सखी संग महादेवक सेवा करय पठबय लगलथिन। देवतागण महादेवक तपस्या भग्न कऽ गौरी के दिस हुनकर ध्यान आकृष्ट करेबामे हेतु तपोवन में कामदेव के पठौलनि। कामदेव अपन मित्र बसंत आ स्त्री रति के संग ओतय पहुँच गेला। बसंतक महिमा सँ समस्त वनक गाछ सब फुला गेल। सुगंधित वन प्रांत गमकि उठल। फूल सब पर भमरा मंडराय लागल। गौरी सजि धजि कऽ बसंती फूलक गहना पहिर सखी संग ओहि वन में पूजा करबाक लेल पहुँचली। गौरी परम सुन्दरी छली, ताहि पर ओहि दिनक साज श्रृंगार आ फूलक सजावट सँ हुनकर अंग अंगक सौंदर्य निखरि गेलनि। गौरी महादेव लग पहुँचली कि कामदेव ठिका कऽ अपन बाण चलाओल। बाण महादेव के लागि खसल। महादेव गौरी दिस तकलनि। गौरी महादेव के प्रणाम के पूजा करय लागल। कात भऽ ठाढ़ भऽ गेली। गौरी के सुंदरता देख महादेव आकर्षित भऽ गेलाह। आजुक अहाँके शोभाक वर्णन के कए नहि सकैत छी। एतबा कहि महादेव गौरी का आँचर दिस हाथ बढ़ौलनि कि महज संकोचवश गौरी कनेक दूर हटि महादेव दिस टकटकी लगा देलनि। महादेव का एकाएक ध्यान में आयल, यदि वएह एना कामातुर भऽ जेता तऽ अन्य लोक की करत। ओ एम्हर ओम्हर ताके लगला तऽ झाड़ी में नुकायल कामदेव के देखलनि। हुनका बड़ तामस भेलनि। क्रोध सँ हुनक त्रिनेत्र खुलि गेलनि। तुरंत कामदेव जरि कऽ भस्म भऽ गेला। रति अपन स्वामी के भस्म होइत देख मूर्छित भऽ गेली। होश भेला पर ओ करुणा विलाप करय लगली। देवता लोकनि रति के दशा देख कऽ महादेव के ओतय गेला और कहलथिन जे एहि में कामदेवक कोनो दोष नहि छलनि। ई हुनके सभक प्रपंच छल जे महादेव कहुना गौरी दिस आकृष्ट भऽ हुनकासँ विवाह करैत, तखने तारकासुरसँ हुनका सभक उद्धार भऽ सकैत छल। महादेव कहुना रतिके स्वामीके जीबाक उपाय कऽ देथुन। महादेव कहलथिन जे कामदेव मुइला नहि, मात्र हुनकर शरीर जरलनि अछि, हुनका एखनो जो शरीर प्राप्त नहि हेतनि। समुद्रमे संवर नामक दैत्य अछि, रति ओतय जाय एखन ओकरे संग रहैत। द्वापरमे श्री कृष्णक बेटा प्रद्युम्न भऽ जन्म लेता। जन्मैते शंभर हुनका उठा कऽ अपन नगर लऽ जायत। रतिके ओतय प्रद्युम्न रूपमे कामदेव भेटतनि। जखन ओ पैघ होयता तखन खम्बरके मार ओकर धन सम्पत्ति सहित रतिके द्वारिका लऽ जेती और रातिमे विवाह कऽ सुख विलास करता। ई बात देवता लोकनिके कहि महादेव अंतर्ध्यान भऽ गेला। रति शंभरक ओतय आश्रम लेबाक हेतु विदा भेली और कामदेवसँ पुनर्मिलनक प्रतीक्षा करय लागली। तऽ ई रहै छठम दिनके कथा। आब अहाँ सब कथा सुनिकऽ गौरी विषहारा सबके पूजा करू, फिर बिन्नी सुनू और तहन जाकऽ भगवतीके गोर लागू। फेर हम मिलै छी सातम दिनके कथा लए कऽ नेक्स्ट वीडियोमे।